छलथि अहाँके? पप्पा छलथि, पप्पा छलथि। हमर पप्पा मरिए गेला हे मैया। घास लै लए आयल छलथि, अकेले छलखिन? आनर छलखिन आँखिसँ। अहाँके मामो छलखिन संगे कि अकेले? अहाँ देख सकै छियै एखन जे हिनकर के स्थिति छलै। के अहीं के घर के सदस्य छलै? तऽ घर लंका छलै, तहन डेली आबै छलखिन घास लए? माल गाय पोसने है तऽ अबै छलै। अकेले सब दिन आबै छलखिन? हँ, घास भूसा तऽ सब दिन करै छलै। सब दिन? हँ, सब दिन। ओहू बात जाइ छलै घास भूसा। सब दिन घास भूसा लए आबै छलै। माल है तऽ घास। कए बजे आइ आयल छलखिन लमसम? आब लगभग 10 बजे। 5, खा 6 पी बजे। कऽ, हँ, खा पी कऽ आयल होतै। 6, 7 बजे एलखिन तऽ तारि नहि देखलखिन, आन्हर छलखिन? एक आँखि से देखै छलखिन। एक आँखि से देखै छलखिन और एक आँखि से नहि देखै छलखिन? देखै छलखिन, आँखि बनेने छलखिन। घास भूसा सबटा करै छलै। करै छलखिन, घीच लेलकै। बिजली विभाग के ई अथी छै, लापरवाही छै। यदि बिजली विभाग के मिस्त्री एहि तार के ठीक कऽ देने रहितै तऽ नहि होइतै, नहि होइतै। अहूँके घर लग छै, नहि होइतै लीला। हँ। लोक सबके अथी हेतै, क्षति होतै। ओकरा लागल कते आदमी जेतै। एहि लए कए गो ने घटना ई बिजली के कारण भेलै हन फरदाहा मे, बराबर होइ छै ने? घरवाली रहतै तऽ। अहाँ सब सुनि सकै छियै, एखन आबि कऽ फरदाहा मे देखा रहल छी जे नागेश्वर पासवान जी के बिजली के कारण, बिजली के तार नीचा मे गिरला के कारण मृत्यु भऽ गेलै हन। तऽ लगातार वीडियो के शेयर करू। एहिठामसँ आओर ग्राउंड रिपोर्टिंग कऽ कऽ अहाँके देखा रहल छी।